हो भौजी मिलल ब्यूटीफुल, एकला लगेबै पीठी में दलमी कुल। ओ भौजी मिलल ब्यूटीफुल, एकला पीठी में लगेबै दलमी कुल। भौजी अले बुला नहीं मानब अहाँ, हम दियो लागब, बुझलहुँ भैया? हाँ बउआ। जे बात है भौजी एकदम ब्यूटीफुल तोला मिलला। से तऽ सहिए में कहै छी बउआ, हाँ। एकदम ब्यूटीफुल छै एकदम। ए किस्मत तोहर तऽ टांग उतेरे चला जे एते ब्यूटीफुल भौजी मिलले। उठेने नहीं रहता किस्मत। हाँ, ए भैया हो। हाँ। बाप रे बा, लाइट में जे बलाती कला में हम फोटो घिचलिया भौजी चाहते हैं, हाँ। जयमाला पर। बाप रे मजा आबि गेलै हो। खूब मजा आबि गेलै। ए, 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 तऽ बहुते फोटो घिचलिए मोबाइल में। तऽ बढ़िया बात छै जीजा ने। के मोबाइल में हम कहलिए भैया के मोबाइल पर भेज दै ले। आ हे एतबे नहि ओ भैया, हाँ। तोहर छाइल छप जे छला, बाप ले बाप, टिपकल टिपकल छाइल छप छला हो। ए, एकदम से टिपकल एहन बजैयो में टिपकल टिपकल बात। देखा कखन तक सुतले है, कहाँ के लोग कहाँ गेल है, एतेक एकरा दिने नहि भेल है बुझाय है एकर। भैया ये पूजा के दा एक एना कहीं सुतले नहीं हो, हे उठू ना, देखा ता गदाई नहीं उठते है ओना बुझा है एकरा, बुझा हम ऐसे तब ना पकड़ते पानी। भैया हां उठू ना, बुझा बुझा गे मौगी, तू छा का तू छा आय, हम कहले कोनो बिलाय कुत्ता रे दे पर चढ़ गेल का आय। तोरा बजर खसल हौ, तोरा आंख नहीं खुले है, नहीं देखै छी कते दिन उठ के एलै। कथी ले तू हमरा पिछाई लागल छका, भर रात के हमरा जगरना है का, बेटा के दिले बियाह कहले हम बेटा के अपना आय, ओइ के जगरना है हमरा, पहले भर मन सुते दे। ता ता आहे के जगरना है कि घर के लोग बराती गेल छले है बेटा के, एक आहे त नहीं गेल छलिया, सब उठ के देखछियो कि काम काज में लागल छै कि नहीं लागल छै। रे सब त जे है गेलै एतऽ से दूरा लगलै, नाश्ता खेलकै, ठंडा पीलकै, तकर बाद भोजन कऽ के सब भागि गेलै। हाँ। आँय, आ हम भरि राति जगले छी का, आँय? तऽ जगले तब ने छी जे नींद पूरा भेल हँ। हाँ, तऽ नींद के तोड़ू आ बेटा के जे छोड़ के एलियै हँ, से कहलियै हमर बेटा आबिते हेतै आबिते हेतै, अखन तक नहि एलै, हमरा अंदेशा लगल, फोन कऽ के पुछियौ। गे, गे, तोरा मन से, तोरा मन से ओ एतै? आँय? बेटी वाला अपना हिसाब से ने बिदागरी करतै, ओ सब चीज सम्हारि कऽ, से सम्हारि कऽ, आँय? से सम्हारि कऽ आब कखन एतै बिदागरी? एबे करतै, आब साँझ पड़ि गेलै, ओ एबे करतै। जो, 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 जखनी एतै बेटा तऽ हमरा तू जगा दिहे। बाप रे बाप, बड़ नींद लागल है का। देखियौ, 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 फेर सुतै है का। अरे बाप रे बाप, आह। ई कोनो बात भेलै? काँचे नींद में जगा देलक मौगी, काँचे नींद में। देखा, बुझा फेर सुति रहलै। ई बुझा गेल, आब हम देखै छियै कखन तक तू फोन कर छा, कखन तक तोर बेटा आबै से देखै छियै कम, बुझलक कि नहि? जो, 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 हमर बेटा जखनी एतै ने तखनी तू उठा दिया हमरा, बुझले? हाँ। जो, माथा नहि ताबे पची तू सुत। हाँ। ताबे तू सुत मन से। बाप रे बाप, बाप रे केहन पाद छै सर सन के दाइ गे दाइ। गे, गे अखनी तऽ ललके रसगुल्ला के जे है हवा छूटलै हँ, अखनी उजरा रसगुल्ला के तऽ हवा छूटनाइ बाकिए है। ही, तते धम गजरी जे है बराती में खुएलकै जे पूरा हाँ। गांव के लोग खा के थई थई भऽ गेलै। ताहि दुआरे आबि के सुतल छी एकदम चकाता जगते। ताहि दुआरे हमरा पचाबे दे। हमरा बेटा पर अंदेशा लगल, अहाँके कुछ बुझेबे न करै है। बेटा हमरो है कि तोरे हौ? आँय गे? अहाँ करै तऽ अहाँ छरपटैतिये रहै ने। अंदेशा लागल है। सामान सब नहीं आयल छलै पूरा फर्नीचर के। हाँ। कहलकै हम जे पिकअप के साथ अहाँके भेज देब, है ना? तऽ कहाँ एलै सामान? ताहि दुआरे हम कहाँ छोड़ि एलै देलियै, कनिया चलि एलियै। आँय? जो जे तू आबिते होतै, बुझा। साँझ पड़लै आबिते होतै। अच्छा। काचे नींद में जगा देलक ई मौगी। हे भगवान, काचे देखो, नींद में। फेर सुति रहलै, फेर सुति रहलै। ई मनसा के कुछ न बुझाय, कुछ न। कोनो धाने फिकिर न छै बेटा ले, एकरा कोई धान फिकिर न छै, सुति रह। सुति रह। बाप रे बाप। बजर खसुआ टटीबा के कथी पकड़ने छै की जाने गेलियै। अलू जाओ, कहाँ जा रहे हैं? कहाँ जा रहे हैं? आ रहे हैं, थोड़ा 5 मिनट रुकिए, हम आ रहे हैं, ठीक है? हम उस साथे चलते हैं। अरे कहाँ जाइएगा आप? कहे कि लड़की वाली बात है, हम आते हैं। ए बस भौजी 5 मिनट आबि जेतै हम जल्दी तुरंत। चलि आयब। अच्छा ठीक है, आबि जेबै, कैला परेशान होइ छी? हाँ हाँ बस 5 मिनट, ठीक छै? ठीक छै ठीक छै, जाओ। ठीक छै ठीक छै, जाओ। गेदाइ गेदाइ कहाँ जाओ? इम्हरे चलि जाइ छी। हाँ ई बढ़िया जगह छै ने, गाड़ी सब बहुते दूर हटि के आबि गेली हम। एक काम करै छी, गाड़ी से हटि के बहुत दूर आबि गेली और एतऽ कोइ छैहे नहि हमर बात सुनैके लेल। आब हम फोन करि सकै छी। हाँ एकदम सही बात, अब हम फोन करि सकै छी। गेदाइ गेदाइ हेलो। हाँ हेलो, कहाँ छियै? कहाँ छियै? चौक पर छियै। और कतऽ छियै? अच्छा चौक पर की करै छियै? अरे ओ लड़की के तैयार कऽ रहल छियै। ओ लड़की के तैयार कर रहल छियै? हाँ, प्लान पूरा फिट केने छियै। अहाँ कतऽ छियै से बताउ। अरे हम तऽ गाड़ी से उतरि गेली। कतऽ? एगो पोखरी है आ ओहि के साइड में गाछी है, वही गाछी में छी हम। अच्छा ओ सतखेड़ा वाला गाछी में? हाँ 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 वएह गाछी में। अहाँ ओहि लड़की के लऽ कऽ जल्दी से आउ। अच्छा ठीक है, पूरा तैयारी के साथ हम आ रहल छी। हाँ हाँ हम एहि गाछी ले छी, जल्दी अहाँ आउ। ठीक? हाँ तऽ ओतै बैसल रहब, हम आबै छी। हाँ बस 5 मिनट के टाइम लै छी, जल्दी अहाँ 2 मिनट में आउ। ठीक ठीक है, ठीक राखू। राखू। हाँ अब एतै मजा, एकदम मजा एतै। आब खाली बस आबि तऽ जाओ, सारा समस्या हमर खत्म होतै। कियाकि हमरा उनका बिना रहल नहीं जाए, अपन लवर बिना हमरा एक पल नहीं रहल जाए। आ कहाँ से अंठा बंठा से बियाह हमरा भऽ गेल, परेशान छी। ए जी सुनिए ना, सुनाइए ना, कहाँ जाते? मन तऽ करै छल कि कपार फोड़ि दू ईटा उठा कऽ, कुत्ता कहीं के नहि तन। खाली बस आबि तऽ जाओ। देर से इंतजार कर रहल छी हम अखन तक। ओह अहाँ गेदाइ गेदाइ कते देर लगा देलियै अहाँ अबै में? पता है अहाँ के बिना हमरा कते बेचैन हो छल। मन तऽ करै छल कखनी एतै कखनी एतै। अरे हमरो उहे बेचैनी छल। देखै छी केना केना एकरा तैयार कऽ के लेलहुँ हन। ई की ई साड़ी ताड़ी नहि पहिने कहलियै अहाँ तैयार करै छियै? अरे ई कपड़ा लै में टाइम लागि गेलै, कनि जल्दी एकरा पहिनाउ ने। भगवान अतबो ज्ञान नहि हो तोरा? जल्दी करू, जल्दी अतबो ज्ञान नहि हो क्या? जल्दी ओना जा, जल्दी जल्दी तू साड़ी पहिर। पकड़ो अहाँ के ई सब करि के लाबै के चाही कि 5 मिनट के समय लऽ कऽ हम एलियै से अहाँ। अरे केना केना कऽ के एकरा तैयार केलहुँ हन, नहि तऽ तैयारे नहि होइ छल। कहै छल हम नहि करब नहि करब, तब कहली कि तोरा डर लागै छल गई। चुपचाप रहो, कथी के डर? तोरा खा जेतो कोइ ला? अरे एक बेर खाली हमरा दुनू गोटा के भागे देने यहाँ से, तकर बाद तऽ कोई कुछो नहीं कर सकै है। हाँ कहीं हम फंस गेलियो तऽ जाके तब गया। अरे नहीं तू फंसबीही, कैला चिंता करै छै, नहीं फंसबीही। हाँ लेकिन गाड़ी में जाके बैठबीही ना, आ तोरा से घोक तोक तानि दै छियौ, आ गाड़ी में जाके बैठबे तोरा से कोई कतबो कुछो पूछतो तऽ तू जवाब नहीं दिहे, खाली हाँ हूँ में मुड़ी के लइहे, डोलाबैत रहिहे बस। ठीक छै? ठीक। हाँ सेहा बात कहि देलियौ। हमरा बारे में जो कोई पूछतो से कहाँ गेलै, अगर देख लेली पकड़ा गेली, हमरा बारे में कोई पूछतो कि कहाँ गेलै तऽ कतबो कोई पूछो नहीं के नहीं कहै के छै। ठीक? तोरा हूँ हूँ कुछो करही के नहीं हो। अरे रुको रुको रुको, ले ले रुको ना, अरे भाग न तो। हाँ भऽ गेलै कनिया तैयार। ले अब चुपे चापे अहिमा है जो, आ जा कऽ गाड़ी होतो लागल। तू सब ठीक से रही के? हाँ दुल्हा के बगल में जाकर चुपचाप बैठ छियै आ मुँह नहीं उघारिये, आ कुछो पूछतो तो हाँ हूँ में जवाब दिहे। पुतिया लेकिन तोहर एहसान कहियो नहीं भूलबो। एते तू हमरा हेल्प केला, मदद केला, कहियो नहीं भूलबो तोहर एहसान। हमर फर्ज है। आगे शुरू से तू मदद कर देले हमर। तो हमर सहेली छी ना, के चलते हमरा दुनू के मिलावे में। हाँ हाँ बात ई है ना कि एकरा बिना हम रहियो नहीं सकै छी। हाँ कोई बात नहीं, तू तो बुझै छी कियाकि हम दुनू एक दूसरे से बहुत ज्यादा प्यार करे छी। हम तोरा साथ रहे छी त जो नहीं। अरे तो ओकर गार्जियन के मर्जी छले तें ओकरा से बियाह भ गेलै। ओइ ना अंठा बंठा से हम करतियै। चल तू साथ तू ज्यादा दिन तो फसल नहीं रहबे, जा तोरा देखतो ना कि नहीं रखतो, वापस कर देतो, चल जी अपना फोन घर। करैत रहिए की? तोरा फोन नहीं करबो? फोन करिए, हम चल जेबो घरे। तू खुद हमरा फोन करे। ठीक ठीक, जो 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 चल, मुंह झापि ले। ठीक, आराम से चल जी, आराम से जाके बगल में बैठिए दुल्हा की। अब अपना सब कत जेबै? चलू ना। अरे गाड़ी घुमाओ ना तो, बड़ी ना कत जेबै। अब जाके वो अंठा बंठा से हम फ्री भ गेल। अब अपना राजकुमार के साथे गाना गेबै, चलो ना। झटसन चलू श्यामा मंदिर में। हाँ दुनू गोटा ओतै बियाह कऽ लेब। अच्छा ठीक छै, जब दुल्हन बनले छियै तऽ चलू ना। साहब जाके देखिए ना कहाँ चली गई है। लेडीज है ना, तो लेडीज के कभी क्या लगबे करेगा। अरे कहाँ आके हमको फंसा दिए बीच गाछी में आके। हाँ अगला भी साटा करना है ना, तो करना है तो ऐसा में तो लेट होता है। भैया छै बात नहीं कहे दले बोलो छाय। कखन भौजी गेलै अखन तक नहीं एलै, कहाँ ले गेलै हो? यह बात तो हमरा अफसोस है भैया, कखन गेलै हन अखन तक ले ले से हमरा अपने टेंशन। देखिए ऐसे कीजिएगा तो हम सारा सामान उतार देंगे, यहीं पे छोड़ के चले जाएंगे। ये क्या बोल रहे हैं ड्राइवर साहब, ये क्या बोल रहे हैं? जाके खोजिए आप लोग, खोजिए पहले कहाँ है। नहीं है। अरे खोजेंगे क्या, अब ये तो बोल के गया था कि नहीं आए। अरे 5 मिनट बोल के गई थी ना। अब कहाँ जाएंगे गाछी वृक्षी में खोजने के लिए? अपने आएगा देखते हैं तब वो अपना। दूर तक भाई नजर खिला रहा है, कतौ नजर नहीं देख रही है। कहाँ आके फंस गेली, कहीं पकड़ा न जाए, केना हम करू। डर से तो तोली बहनी कखन एते। भैया या देखा भैया देखा, ये भौजी ये कते समय लगा देलियै यहाँ। कते समय लागे छै अहाँ सब चीज में विलंब करे। अरे आप लोग लड़ाई झगड़ा बाद में कीजिएगा, चलिए गाड़ी में बैठिए। घर पर नहीं होया, कत एते समय लगा देलियै। देखे तो छाँझ पड़ल जाए कखन जेबै। ये अरे भाई साहब हो ये बात झगड़ा बाद में आप लोग कीजिएगा, चलिए अंदर चलिए, बाद में जो भी होगा गाड़ी घर पर जाके हम तो फालिए भौजी। घर पर से खोजे थे बाबूजी, इंतजार करे थे। चलू पैसा के निकल के तकर बाद अहाँ के बतबै छी। तेल के यहाँ तो लाख देलिए, नाश्ता के लाख तेल के लाख देलिए। चलू यो दलेवल छै है। अच्छा ठीक है चलते हैं, चलू चलू। हो ढोरबा काका हो, हो ढोरबा काका हो। देखी तू चाय पानी पी रहा बैठ के। मासुका की भेलो? अरे तोहर बेटा विदाई हो गए चल गेला। आ गेल हमर बेटा लगे। हां विदा भ के चल गेलै। हां इंतजार करे है, चला बुलेल का। ए कहां गेल ये? देखता ए चलो बलापुर वाली। आ की भेलै? बुझा की भेलै? घर में घुसियाल रहू, ओत बेटा जाय कन्या विदाई क के चल गेलै का। अरे कन्या के परछन नहीं करबै। हां आ गेल पैसा के सामान ओरियन छियै। ओरियन छियै। हां के छियै? बुझिया बुझिया। हां ल लिया ल लिया। घर में किया रखने छियै का, ओत ल चलबै ना, गाड़ी लागल है गेट पर। हम की जाने गेलै कनी आए। चल मासुका चल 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 चल। पैसा करे पड़ते पैसा। बाप तो बजे ने आने कहलिए त मनचुका भैया के, उ त गेले बाबू के कहला, आ देखक ना अखन तक नहीं एला। अरे जल्दी करो ना यार, गाड़ी फ्री करो ना। अगला बार भी भाड़ा मारना है। अरे आवे दिया ना हमरा बाबू में। अरे कैसे रुके? हां 2-4 घंटा तो उधरे लगा दिया। अरे पैसा नहीं तब ना जते यो घर, तब जाएगा घर। कितना चिल्ला रहे हैं आप, ऐसा में तो समय लगबे करेगा। हाँ समय लगता है, 2-4 घंटा तो उधरे खा गए हमारा। फ्री का समय आता है। आबे आबे। पर छन चलिया साखी सुंदर पुतहुआ है सोहावन लागे। पर छन चलिया साखी सुंदर पुतहुआ है सोहावन लागे। अब गेलिए निया छै बड़ा सुख भैया, अब गेलै मैं बाबू जा। अब गेलै लागे सोना के डाला लिया साज। यो ड्राइवर साहब खोलियो ना कनी। अरे केना खोल दियो? बिना दक्षिणा देने नहीं खोलत गाड़ी। कथी कहलियै? बिना दक्षिणा देने गाड़ी नहीं खुलत। जो दक्षिणा बाद में ड्राइवर है का पर दिन गर्मी छै, कनियो जे छै गर्मी से उसनाइ देते। अरे एसी चला के लिए है। हे केते लेबै? है केते दक्षिणा लेबै यो? आ गालियो लो जल्दी गेट खोलू ना, पैसा ना देना बिना दक्षिणा लेने नहीं खुला। 551 रुपया लाओ पहले। परछन कर दिया ना पहले तो पैसा ले। चुनमुनिया परछन दीदी करू। हां कहियो ना दो देथिन भैया के। परछन करू, परछन ला के रोकने है। अरे कथी के सुन पैसा छै त दे दिया ना। हे लब लब कहै छी, हां लब लब कहै छी, पैसा कथी के देबै? सब बात भेल जे पैसा हम देबे करबै। कहलियन जब कुर्सी नहीं लेने एलखिन दीदी केना परछन करतै? एतबे अखन एते छोट छथिन त ऊपर केना पेतै? अरे उठा लेबै गोदी में, हां त अगर परछन खोल लेतै। अय हटू यो ड्राइवर साहब हटू, गेट नहीं खोले के है, कह देलिए। चलो यो यो परछन करू। पगला गेली। हां लेट भरल नहीं तो यहां लेट क देलियै कते। हां कहली अहाँ ओइ बगल चल जाओ, अहाँ अपन भैया भौजी के हमर भेजू। अच्छा घुचकू या घुचकू अंदर ही में कीजिए परछन तरछन जो भी करना है। अरे गेट खोलो ना तुम। अरे कह दिए ना नहीं खोलेंगे बिना दक्षिणा देने हुए। अरे ड्राइवर है मार खा जाएगा मेरे हाथ से। ई केना पेथिन अहाँ के नहीं मालूम है, कनी खोल दियो ना तब नहीं परछन पुतो के कर। अरे बाबा कह रहे ना। हो बाबू दो दाग ना जे मांगे आछे हो। रे त जे बात भेलै ओ के बना देबै? आय 11 गो रुपया ताले दो देथिन ना। अखनी नहीं है हाथ पर पैसा। 11 नहीं है पैसा अखनी। ताले गुटका खाया ताले हमरा सबके खोल देबे। क्या खाएंगे गुटका? हां पहले एक तो लेट कर रखा है, गुटका खाएंगे। दो हम लेट किया है, हम किया है लेट? कौन लेट किया है? हैं अपना तुम जो है सुबेरे बोले थे जिद्दी भेल हका शाम क्या आया है? हम इसमें हमारा गलती है, इसमें ये लोग का गलती है। जबरदस्ती करते हैं। पैसा दिया दे। खोल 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 सब जैसे देखे लेकिन आप लोग का जैसा नहीं देखे, जबरदस्ती करते हैं। तो पहले विलम्ब कर दिए 2-4 घंटा उधर हमारा खा गए। हम मर गए। चुनमुनिया दीदी लू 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 कि थारी नहीं दलकौ कटोरा गे भिखा मांगा के बेटी, थारी नहीं दलकौ कटोरा गे भिखा मांगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिखा मांगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिखा मांगा के बेटी, सुतैला नहीं दलकौ चटैया गे भिखा मांगा के बेटी, सुतैला नहीं दलकौ चटैया गे भिखा मांगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिखा मांगा के बेटी, चुनमुनिया दीदी एकर राखू ना। हे अहाँके पुतोह के देखला हमरा मोन जे छै बड़ा उत्साह होइ छै, कनी देखे दिया ना। ये भौजी ये कम से कम हमला भौजी के उतालियो दियो ना, तकर कनी हमरा देखे ये कम से कम अंगना जा दियो। नहीं कि कनिया आबे ना त देखे के कते मन अंगना में चल देख। सुनली हन कि अहाँके पुतोह बड़ सुंदर है, कनी हमरा देखे अंगना में देख लो। अरे लाखों में एक है, लाखों में। ओ मौसी जी अरे अंगना में देख लीजिए का है खसुआ हम मौसी लगो रे बस बुझा बुझा कहू त हम मौसी लगो घरवा पगला गेले हन। चलो घर पर देख नहीं ये कनी हमरा देख, कनी अंगना में देख ले भैया हमारा फिर ना ये साइड होइयो ना। ओ दीदी साहिबा अरे कितना बार कहे आप अंगना में देख लीजिएगा। बाजार खसुआ हम बार बार। अच्छा ठीक है ठीक है देखबै छी हमरा भौजी के पहले उतले यो झूना लाल ओ भैया उतरा न हो। आओ कन्या चलिए कनी हमरा देखे। हटिए हटिए जाइए जाइए आप लोग जाइए जाइए। ए निकलिए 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 आगे खट बन रहा थे हैं देखे दिया हमरा देखू मन नहीं कनी हमरा बड़ मन करे अता जे छै कनी मनी देख ले छै भरि मन अंगना में देखबै। अले एक बार देखबै त बुझबै, बाल बाल याद कर लेत रहबै हमरा भौजी के। दाई ई कोन कन्या छै? गेदा गेदा ये दीदी कथी निहारै छै अहाँ सब? कथी निहारै छै का? आइए दीदी फोटो में जब हम अहाँके कन्या के देखने छली त हीरोइन जकाँ सुंदर छलै, गोर तबाक या या केस छलै। हां ये त वएह त हमहूँ देखै छियै। ई त करिया लागै छ। आ देखियौ ना साड़ी पर गेदा गेदा ई त बुझाइ छै सूट छै आ सूटे पर जे छै साड़ी लपटा लेलकै। अरे हमरा यहाँ पुतोह भरि गांव में नहीं केकरो। ये भौजी ये कथी ला विलम्ब केने छी? हो गया जाइए हो गया ना, चलो भौजी चलो। ए ए ए ए जा जा अरे भाई ई कोन छाली अरे भाई दुनिया दीदी केहन ढल्ली जकाँ साड़ी पहिरने छै लगै छै भैया की भेलै बौआ रे? ओ भौजी त पियर छाली पहिरने छलै ना, दोसर अखन बुझा ई त लाल छाली है। पियर पहिरने छलै साड़ी? हां त फेर लाल केना भ गेलै देह पर? बिदागली कला में पियर छलै। हम कहि रहली सही कह रहे सब के त बाते नै बुझ लो भाई। अरे बा हां भाई तोरी में ई त ये नहीं है भौजी, ई त चल गेला है। ई त लागै छै छौरी सब नै रहै सूट पर से जे छै लपेट लेने छै साड़ी। अरे ई कन्या कहाँ है? ई त लोकनिया है रे, लोकनिया है। ये त बात बाम नहीं हमरा समझ में आबैया, नहीं समझ में आबैया। ई अकिल कना गाली में बच गेलै। यो से त अहाँ सब ना जानबै कि केना बैठलै, केकरा से बियाह भेल छलै, कन्या छलै दोसर, ई त दोसर आबि गेलै हन। ई बाजार खसवा के की जाने गेलै, घरे पर ध्यान लागल छलै, घर पर। ए यहाँ के छी? के छी यहाँ? आय आ केना गाड़ी में बैठ रहलियै यहाँ? हम ओकर सहेली छियै। केकर सहेली? फोफी के। अहाँ ओकर सहेली भेलियै? हाँ। त अहाँ केना आबि गेलियै एतऽ? आँय एहिमे हमर गलती नहीं है। त अहाँके गलती नहीं त केकर गलती है? ओकर गलती है तखन के बताउ ना। अब समझ गेलु हमहू ये सही बात कहे हैं। गाली लचता में लोकने चले भौजी बुझलौ। हां आ तकल बाद उताल के कल कि 5 मिनट में आबै छी की हो दले बच्चा। हां से तो सही है। अच्छे देखियो 2 घंटा लगा देलका 2 घंटा के बाद ये हमला बुझाय आबि के बच गेले। हां एकर मतलब जे हमला अछली भौजी छले उ भाग गेले केकरो और साथे आ ई आबि के बच गेले गाली में। केकरो संगे भाग गेले? त फोन नंबर हैत ना भौजी के? हां हमला मोबाइल में है। फोन लगा फोन लगा जल्दी। रुक जाओ वो अखिल गेले त गेले कत पता कर दिया। रुक जाओ बुझाक बुझाक ई ड्राइवर की को दरे ओता पर है इसमें हमारा गलती है। 5 हेलो गई थी। चुप चुप भौजी अरे कत छियै ये की कहलियै? हमरा भैया के छोड़ के दोसर छोला चाहते छियै? हेलो भाई तो फिर हमरा भैया चाहते किया बियाह के लिए दोसर छड़ा संगे? ओ तो ओकला जे प्याल कोले चले तै दुआले ओकले चाहते बियाह को लेलियै बुझक दोसर छोला चाहते प्याल कोले चले ओकले चाहते बियाहो को लेलकै आप। हौवा लिया ले अब डाका पड़ गेलौ पड़ गेलौ डाका। लागू बहुत लड़की के पहले से टाका केकरो साथ फिक्स चले जे लोग भाग गेले हन आ हमरा अहाँ सबके बुद्धू बना ले। ले रे छोड़ के भाग गेल रे बौआ रे छाती भैया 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 क्यों फरोड़ निकल गेल भैया भैया बेहोश हो गेलै ये। ले आता है क्या इसको? ले दादी धो लेलकै दादी धो लेलकै। ए पानी आयो नहीं पानी ला ए पानी दिया दादी धो लेलकै दादी ला गया। रुक जा रुक जा हम चला दे हम चला दे। हां हां उतरा उतरा देखा देखा दादी छूट गेलै। नहीं का नहीं कान कोनो न कोनो रास्ता ढूंढे छियौ का। अब कथी रास्ता ढूंढबा? अब जे लड़की तोरा करा दे लड़की फरोड़ निकल गेलै कानू रास्ता में जे है दोसर छड़ा संगे चलि गेलै। आइ कमता ने कते अरमान से साज राज के गेल छले हन बियाह करे आ जकरा साथ एहि तरह के होतै तू कमतै ना। सबसे बड़का अपराधी अहाँ छी सबसे बड़का अपराधी। एते बड़का बात भ गेलै लेकिन अहाँ खोल के कहलियै केकरो? आ गुप्ती माइल के गाली में बच गेले गुप्ती माइल के एते पूछैत लग गेले कहाँ गेल छले कहाँ गेल छले एको बोल बाजलियै किया ने बाजलियै एहि दुआरे ने बाजलियै क्या बात छै पकड़ लेत हमरा। हां हां उहे दुआरे ने बाजलियै त की भ गेलै? हम त कहै छियै नहीं बजेला खाली बोलतो त एना ना मुड़ी डोले कुछो बोलेला नहीं पकड़ा दीदी बाप के आलू आमला भैया के दिल पर की बात कहै छियन कि आब तो लड़की चले गेलै आ गांव समाज में के मुंह देखेथिन कि दोसर लड़की चलि एलै आ उ छौड़ा साथे भागलै कते शर्म के बात छै। हम तो कहै छी कि एकरे ल चलू आंगना में सेनूर दिलवा देबै। त बियाह छै कि कुमार छै से पुछलियै? कुमार छै समीज सलवार पहिरने छै नहीं देखै छथिन? पूछ रहल छै पूछ रहल छै पूछ रहल छै। हये कहली कि जे विवाह शादी अहाँ के भेल है? नहीं बियाह भेल छलै हमर घरवाला छोड़ देने है। घर वाला छोड़ देने है अहाँ के? आइ बुझियो की घर वाला छोड़ न देन छलै उ छोड़ देलकै ही रख ले। इधर इधर कहलियौ जकरे से बियाह से तोरा हम करा दै छियौ का लेकिन एकरा घर वाला है छोड़ देने त ई चलतौ हम नहीं करब। एगो भाई के गेल त हम शादी हम क के की करब? बाप के अलुआ इहो मिले है ओकलो छिकाल को ले नहीं त इहो नहीं मिलता यार ले चले दो तीन लड़का हम नहीं करब नहीं करब बस भाई साहब कर लीजिए। ले दो तीन लड़की खराब है समय पर जे मिले। हां समय पर जे मिला उ चीज के जे ग्रहण क लिए के चाही। क लिया की करब? बच्चा छै ओ देखै छी कुमार एक ताला से क ल की करब? भाई जेतै ओय ए हम सुन के भाग गेलै यो भाई। पूछला पूछला भागबो कतै? हमरा बेटा छोड़ के नहीं ना भागबै अहाँ? नहीं भागबै। बाबू क्रिया खावता अहाँ क्रिया कहै छी नहीं भागबै। हां क्रिया खेल के हमरा क्रिया जा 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 अंगना ले चल अंगना में छंदी का ठीक है ठीक है चलू चलू ल चलू अंगना चलू सेनूर दान अंगना में करा देबै। हमारा पैसा दे दीजिए ना। आबै छी आबै छी तुरंत पैसा चलू यार पैसा मिलेगा पैसा ला बिहार से कहै नहीं छै बाद में ल ले दिलवा दीजिएगा हम यहाँ पे इंतजार अरे अभी हम लोग आबै छी। चलिया ससुर गलिया दुल्हन धीरे धीरे चलिया ससुर गलिया ससुर गलिया है। ए अहाँ सब की तुकुल तुकुल ताकत छियै देखलियै नहीं? हां कते खुशी छै हमर भाय बियाह क के आबि रहल छलै। अच्छे देखलियै की घटना घटि गेलै? हां भागि गेलै कनिया घर ले लो कनिया। अब की करबै हमहूँ सब? अब जाइ छी आब लोकनिए छै भाई के बियाह करा देबै। कने तो भौजी बनेनाइ जरूरी छै हमरा।